छात्रगण, आजुक क्लासक विषय थिक मैथिली साहित्यक सामाजिक पृष्ठभूमि। कोनो समाजक जे साहित्यिक रचना होइ छै, ओहि रचनामे समाजक जे पृष्ठभूमि छै ओ प्रमुख तत्वक रूपमे काज करै छै। तहिना मिथिला समाजके किछु अपन विशेषता सब अछि जे एहि समाजक जे साहित्यिक रचना छै ओकर पृष्ठभूमिके काज करै छै। जेना मिथिला समाजक जे पहिलुक विशेषता अछि ओ अछि जाति व्यवस्था। यद्यपि मिथिलामे वर्ण व्यवस्थाके अनुसार सामाजिक व्यवस्था अछि, तथापि मिथिलाके लोक प्राचीन कालहिसँ सामाजिक समरसताके सङ्ग प्रेमपूर्वक रहैत आबि रहल छथि। मिथिला समाजमे वैदिक युगक वर्णाश्रम व्यवस्था तऽ अछि, जेकि सम्पूर्ण भारतमे जे वैदिक युगीन जात व्यवस्था जाति व्यवस्था अछि, आचार व्यवहार अछि, ओकरे अनुसार मिथिलोमे वर्णाश्रम व्यवस्था प्रचलित अछि। मिथिला ओहिसँ पृथक प्राचीन कालोमे जे छै ओ नहि छल, कारण मिथिला प्राचीन कालमे आर्य सभ्यताके केन्द्र छल। समाजक अभिजात्य वर्गमे ब्राह्मण आ कायस्थ छलाह। हिनका लोकनिके विधि व्यवहार जे छै से प्रायः एखनो एक समान छनि। ब्राह्मण पण्डित लोकनि संस्कृतक विद्वान होइत छलाह आ इएह लोकनि ग्रन्थक रचना करैत छलाह। समाजक ब्राह्मण वर्गमे वैदिक कर्मकाण्ड प्रचलित छल। उच्च वर्ग धर्मशास्त्रक अनुसार अपन दैनिक व्यवहारके पालन करैत छल आओर शास्त्र विरुद्ध जे बात छै तकरा बड्ड सन्देहके दृष्टिसँ देखैत छल। समाजमे रूढ़िवादिता आ धार्मिक आडम्बरके बोलबाला छल। समाज नवीन विचार आ पाश्चात्य जीवन प्रणालीसँ परहेज करैत छल। तऽ प्रश्न ई उठै छै जे एहन जे समाज छल मिथिलाके, तऽ मैथिली साहित्यक जे छै से प्रारम्भिक रचनाकार कोन वर्गसँ छलाह? मैथिली साहित्यक प्रारम्भिक रचनाकार मैथिली साहित्यक प्रारंभिक रचनाकाल तऽ अपभ्रंश कालके अगर छोड़ि दी तऽ मैथिली साहित्यक जतेक प्राचीन रचनाकार छलाह ओ ब्राह्मण समुदायसँ छलाह। कालान्तरमे ओ संस्कृतक स्थानपर जनभाषा मैथिलीमे रचना करय लगलाह आओर जनभाषा मैथिलीमे जहन रचना केलथि तऽ मैथिली साहित्यके जे प्रारम्भिक आधारशिला रखलथि, एहन रचनाकारमे छथि ज्योतिरीश्वर ठाकुर, विद्यापति ठाकुर आ हुनकर परम्पराके परवर्ती कविगण चन्दा झा आदि। परवर्ती कालमे जे छै से जे साहित्यिक रचना भेल, तऽ इएह कारण छै जे मैथिली साहित्यक पूरा मध्यकाल आ आधुनिक कालक पूर्वार्ध धरि जे रचना भेटैत अछि हमरा लोकनिके, ओ संस्कृत साहित्यसँ बहुत किछु प्रभावित रहल। बादक कालमे ब्राह्मण वर्गक सङ्ग सङ्ग कायस्थ लोकनि सेहो मैथिलीमे उल्लेखनीय रचना केलनि, जेना कवि लालदास, भोलालाल दास आदि। कोनो साहित्यके ई एकटा गुणधर्म थिकैक जे रचनाकार जाहि समाजमे रहैत अछि ओकर सकारात्मकता आ नकारात्मकताके जीवैत अछि, तकरे अपन रचनामे अभिव्यक्त करैत अछि। जाहि समाज मे रहैत अछि, जाहि समाजके जे स्थिति परिस्थिति छै तकरा भोगैत अछि, ओकरे अपन रचनामे कथानक, काव्य या साहित्यक विभिन्न विधाके माध्यमसँ गढ़ैत अछि, ओकरे अपन रचनामे चित्रित करैत अछि। स्वतंत्रताके पश्चात भारतक स्थिति बदलल, जकर प्रभाव मैथिली साहित्य पर सेहो पड़ल। किया तऽ स्वतंत्रताके पश्चात जे छै से भारतक सामाजिक राजनीतिक स्थितिके प्रभाव मैथिली साहित्य पर पड़नाइ जे छै से स्वाभाविक छलै। मैथिली साहित्यक रचना आब ब्राह्मण आ कायस्थ वर्गक अतिरिक्त आनो वर्गक रचनाकार सब करय लगला, जकर परिणाम भेल जे मैथिली साहित्यक सामाजिक विषय जे बहुधा एक सामाजिक वर्गक समस्या सँ आच्छादित रहैत छल, आब समाजक सब वर्ग, ओकर समस्या, ओकर सुख दुख, हर्ष विषाद, ओकर शोषण उत्पीड़न आदिके अपना परिधिमे समेटि कऽ एकटा विस्तृत आयामक दिशामे आगू बढ़ल अछि, जकर परिणति हमरा लोकनि समसामयिक मैथिली साहित्यक रूपमे देखि रहल छी। आब जे छै समाजमे शिक्षाके स्थिति, समाजमे शिक्षाके स्थिति कोन प्रकारसँ छल? समाजक जे छै जे परिस्थिति छल ओहि समयमे, चूँकि संस्कृत शिक्षा प्रमुख छल, समाज आधुनिक शिक्षासँ परहेज करैत छल आ प्राचीन संस्कृत शिक्षाके जे छै से प्रश्रय दै छल। समाजक विभाजन जे छै ओ दू वर्गमे छल, शिक्षित उच्च वर्ग आ अशिक्षित निम्न वर्ग। समाजक निम्न वर्गमे शिक्षाके अभाव छल आ ई वर्ग समाजक उच्च वर्गक सेवामे संलग्न रहै छल। समाजक स्त्रीगण शिक्षाके दृष्टिसँ जे छै ओ उपेक्षित छली। तैँ हमरा लोकनि देखैत छी जे आधुनिक कालक साहित्यिक रचना यथा निबन्ध, कथा, उपन्यास आदिके एकटा प्रमुख विषय छल समाजमे स्त्री शिक्षाके अभाव आ ओकर कुपरिणाम। आब जे छै समाजक एकटा प्रमुख अंग स्त्री जे छै तकर स्थिति की छल? स्त्री की स्थिति स्त्री मिथिला समाजमे जे छली ओ निम्न वर्गक तऽ कथे नहि, उच्च वर्गमे सेहो स्त्रीके स्थान निम्न छल। स्त्रीगणमे पर्दा प्रथा कठोर छल, हुनका लोकनिके शिक्षाके अधिकारसँ वञ्चित राखल जाइत छल। समाजमे गरीब आ विधवा स्त्रीके स्थितिके मार्मिक चित्रण जे छै से तत्कालीन रचनाकार अपन कथा ओ उपन्यासक विषय बनौलनि। आब समाजक निम्न वर्गक स्थिति। निम्न वर्गक स्थिति। समाजक निम्न वर्गक स्थिति जे छै ओ बहुत शोचनीय छल। निम्न वर्ग भूमिहीन छल आ उच्च वर्गक चाकरी करबाक लेल विवश छल। परन्तु धीरे धीरे समाजक एहि वञ्चित वर्गमे जागृति आबि रहल छल। 30के दशकमे आबिकऽ जे छै से समकालीन अन्य भाषा साहित्यक समानान्तर मैथिली साहित्यमे सेहो प्रगतिवादक शंखनाद भेल आ यात्री, राजकमल, मायानन्द आ ललित सन रचनाकार अपन रचना सभमे समाजक सर्वहारा वर्गक दुरावस्थाके चित्रण करैत समाजक एहि वर्गकेँ जगेबाक आ शोषक पूँजीपतिके विरुद्ध आवाज उठेबाक लेल हुनका लोकनिके जागरूक कयलनि। आब विवाह प्रथा जे छै, चूँकि विवाहके माध्यमेसँ परिवार आओर समाजके निर्माण होइ छै, विवाह प्रथाके की विशेषता छल मिथिलामे, इहो एकटा मुख्य सामाजिक व्यवस्था जे छै से मैथिली साहित्यके पृष्ठभूमिमे प्रमुख भूमिका निभाबै छै। तऽ विवाह प्रथामे बहुत तरहक कुरीति प्रचलित छल मिथिलामे। मैथिल ब्राह्मणमे विवाहक लेल पंजी प्रबन्ध जेकि महाराज हरि सिंह देवक द्वारा प्रारम्भ कयल गेल छल, से मैथिल ब्राह्मणमे विवाहक लेल पंजी प्रबन्धक प्रथा प्रचलित छल। समाजक उच्च वर्गमे बिकौआ विवाह, वृद्ध विवाह, बेमेल विवाह, बाल विवाह आओर बहु विवाह एहि तरहक जे छै से प्रथा सब प्रचलित छल। मिथिलामे जे छै से विवाहमे बिकौआ आ कुलीन प्रथा तथा समाजमे बेमेल विवाह अभिशापक काज करैत छल आओर एहि अभिशापक कारणे बाल विधवा सभक स्थिति बहुत कारुणिक छल। पंजी प्रथाक कारण उच्च कुलक ब्राह्मण एकसँ अधिक विवाह करैत छलाह आओर जाहिमे वरक उम्र जे छै अधिक आ कन्याके उम्र बहुत कम रहैत छल। मिथिलामे वृद्ध विवाह आ बाल विवाह सन विकट सामाजिक समस्याक स्थिति बहुत विकराल छल। तैँ हमरा लोकनि देखैत छी जे चन्दा झासँ लऽ कऽ प्रोफेसर हरिमोहन झा, यात्री अथवा राजकमल सहित अन्य साहित्यकार रचनाकार लोकनि मिथिला समाजमे व्याप्त कुरीति, विसंगति, रूढ़िवादिता, स्त्रीक स्थिति तथा वैवाहिक समस्या पर अपन लेखनीसँ आघात कयलनि। चाहे चन्दा झाक सामाजिक राजनीतिक भ्रष्टाचार, सामाजिक शोषण संबंधी रचना हुए अथवा प्रोफेसर हरिमोहन झा, यात्री, ललित, राजकमल तथा अन्य रचनाकारक सामाजिक विसंगति संबंधी रचना, प्रायः तत्कालीन सब साहित्यकार अपन अपन रचना खास शिल्प ओ शैलीमे समाजक एहि स्थितिक लेल उत्तरदायी कारण आ कुप्रथा सबके अपन रचनामे चिन्हित कयलनि तथा समाजक जे ई समस्या छै ताहिके प्रति आमजनके साकांक्ष करैत एहिसँ मुक्त होबयके एहिसँ मुक्त होयबाक आह्वान जे छै सेहो कयने छथि। ई छल मैथिली साहित्यक सामाजिक पृष्ठभूमि। एहिपर प्रश्न पूछल जेबाक सम्भावना जे छै बहुत रहैत छै। प्रश्न पूछल जा सकैत अछि, शॉर्ट नोट्स सेहो पूछल जाइ छै। तऽ ई सम्पूर्ण टॉपिकपर अहाँके बतेलहुँ, क्लास छल। हमर क्लासके ज्वाइन करैके लेल एहि नम्बरपर सम्पर्क कऽ सकै छी। चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ आओर यदि किछु पुछबाक हुए तऽ कमेन्टके माध्यमसँ पूछि सकै छी, फोन कऽ कऽ सेहो पूछि सकै छी।